बाबू बौआ रे। गेली हाँ दवाई लाभ लिअ आनलो हला ई साँझमे खाना खा कऽ खा लिअ साँझमे खाना खाय टाइममे खइह बौआ हम दवाइ खेबै बुझली हाँ क्या टाइम छौ ई दुई टाइम मात्रे कहलकै खाय लए दू टाइम हाँ कहलकै ठीक साँझ भाई भोर सुन न कनिया एलौ बियाहमे 3-4 दिन रहलौ मात्र नहि गेला तखन तक कते महीना भए गेलो यऽ नहि तोरा कनिया पर सुरता छ कनिया के छ तोरा पर गोरती सुरता सुन न बियाह कथी लए केलियौ तोहर माय नहि रहो पुतोह कए लै छियै तऽ अङ्गनाके काम घर टहल करतै कखनो एक लोटा पानिओ किया देतै तू केहन साउस ससुर कए देलह ओकरा गोरती छै ध्यान जे घर में ओकरा कोई नहि छै तू नौकरिया चकरिया भए गेलै तू नहि रहै छी घरमे कखनो सुन न हाँ कनियाके विदा कए कऽ आनि ले जब हम भरि राति सपने लिए हमर कनिया एली खाना बनेलकै खाइ लए देलकै भरि राति सपने लिए तऽ हम जेब हाँ, जो हम गोटी खा लेबै जो ई दवाई खा लिह हाँ। हम जाइ छै एक घंटा में एबै एक घंटा नहीं रुकबै हाँ मोटरसाइकिल जो हाँ तुरंत जाइ छै गाड़ी लए कऽ जेबै ओकरा तुरंत लेबै आ तुरंत एबै हेतै जो ले बाबू दवाई खाइए हेतै लिह खेबै जो हम जाइ छियै तुरंत चलि एबै हेतै झगड़ा तड़िया नहि करी बौआ नहि करबै ले समझी छै दोसर टाइप के हेतै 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 ले फेर करब खूब खुश रह कोना कोना एलो खूब नीके रह खूब नीके अगे दाय अला अला बैठ लागे पानि देना आई ओना से मजमान गेलै कोना कोना एलो बाबू के तबियत खराब छै हाँ बिदागरी कए दिअ पड़तै केहन तबियत खराब छै बुखार लगै छै बुढ़बा एकदम माग तंग केने छै कहै छै तुरंत बिदागरी कए के ला नहि तऽ हम मरि जेबो मरि जेबो एकटा गप कहत सब ने तोहर बाप बीमारे रहै छ ए दियो दिना खातिर बेटी हमर नहि रहि सकै छै नैहरामे एलै जे बियाह जे केलियै तऽ दिनो दुरागमन हेतै कोनो दिनो तकेबै तबे ने जेतै तू एखनी एलऽ मोटरसाइकिल रोकलऽ आब कहै छह बिदागरिये चली भेलै उ उचित युग परिवर्तन भेलै आब दिन दुरागमन ओहि पाछू कथी लए लागल छथिन एकटा गप कहू अहीं टा लिअ युग परिवर्तन होइया आओर लोग लिअ होइ छै आ बाबू जे मरि जेतै तऽ फेर हेतै बाबू हमरा कट करू ई सब देखी हँ तऽ बियाहे टा भेलै दिन दुरागमन भेबे नहि केलै तऽ दिनो तकेबै तब ने जेतै तोरा ओहिना रहै छौ 24 घंटा दिन दुरागमन हय हम दिन देखा के सब चीज कए के आयल छियै ओना नहि आयल छी दिन तकेबै सब चीज तकेबै बाप जब हमर मरिए जेतै तऽ जाके की करतै हमरा लग अखन बाप हरदम मरिते रहै छै दिनो ने तकेतै हम हम सब दिन देख के आयल छियै सब एक नंबर दिन छै ए चुप न ओना बाजतै धी जमाए से ओकरो कहै छियै तोरो कहै छियै स्थिर रह ने कनि ओकरो चित भरि दै छियै ओहो बुझतै ओहो नहि बुझतै से बात नहि ने छै तऽ केना करबह तऽ सुना ने कहै छियौ हँ हमे जाइ छियै पंडित लग आ काल्हि परसू दिन तका के लाबै छियै काल्हि परसू बिदागरी कए देबऽ तऽ नहि हेतऽ हम दिन देखा के आयल छियै बाबू आ बाबू छै हमर बीमार ओना ओकरा एक एक दुई दिन लगे नहि ने मरि जेतै एक दुई दिन एक लोटा पानि टा दै वाला कोई नहि छै आब हम बाहर में रहे वाला काम करे वाला लोग ओकरा के देतै पानि एक खर साड़ियो जे देबै नहि छै हमरा कुछ नहि चाही जतबी छै ई संग कए दो तऽ हम लए कऽ चलि लोग ओहिठिनका की कहतै सब मौगी मेहर सब के एके रंग होइ छै की कहतै लोग से कहतै लोग कुछो नहि कहतै हम ई सब गोरे एक छथिन तऽ दुनिया की कहतै दुख सुख जब हमर ई नहि बुझथिन हम हिनकर नहि बुझबै तब हेतै ए अब की करबह ई ओहिने भए गेल छै आब सहिए बात कहै छह आ जब ओकर ससुरे नहि रहतै तऽ ओ असगरे रहतै उठना तऽ केना करबह छै जहिना छै तहिना आइ बिदागरी जेतै कए देबै। अखन जेतै तऽ कहै छै केना करबह अस्थिर रह अस्थिर ले जा तू बैठा बैठा आराम से हमे जे छै से की कहै छै नाश्ता तास्ता करबह ने कम से कम नाश्तो कए ले नाश्ता कए ले आ तकर बाद चलि जाइह ले आब बिदागरी कए देबै।